पैसा न भेल से घरे जाइके मन न करिए। घरे जबै मौगी तऽ हँसि के मारि देत हमरा कि रे पर पुट्टा दिमागी लाल बनी छै कहाँ देलको ढौआ। किछु करैके मन न करिए। बम बम। ए भैया चाहो। हाँ रे भैये छियै, तोरा भौजी नजर अबै छियौ। कैला अपने बेजती अपने करी छा? एक तऽ ऑलरेडी माथा पर पत्थर गिरल हब, 9 मन के से टेंशन में जतायल छियौ। अरे पाइ ले बेर में तोरा तऽ कहाँ टेंशन एकोटा नहीं होइ छौ, एकदम हंसी खुशी भऽ कऽ मांगै छ, आ पाइ दे बेर में तोरे टेंशन भऽ जाइ छौ। ओते तऽ देबे करबो ना कि बुरा लेबो हम तो ढौआ। तू सप्तरी वाली के कथी कहै छलियै? बेईमाने सही नहीं देब, कथी बुझै छी तू? पित लहरा देलक हमर। आधा घंटा खुशामद केलिए भौजी के 1 लाख रुपया दे दू दे दू, न देलक। तै पर हमरा मन लहरि गेल तऽ कहि देली कि जाउ बेईमाने। रे उठता कहाँ एक तऽ तू पहिलका पैसा लेने छी अभी तक देबे नहीं केला, आ तोरा फेर पाइ देतो 1 लाख। बेईमान तऽ तू छै ने। दालि भात के कौर है जे दे दियो, पैसा दे छी वह ने कि व्यवस्था हमरा ल होतै, हमरा ल ढौआ होतै तब ने लौटब। से बात तू पहले सोचता है ने, हैं? जब उपाय नहीं रहो तो कैला ले। देखो सबके मजबूरी पर छी, सब लै छै कर्जा, आ जहिया दियाओ कहते कि 1 बरिस में दिया छी, कहते कि 5 बरिस में, कहते मर जाइ छै ओकरा से न दिया छै ओकर बेटा दै छै। से बात मालूम हो कि न? तो मालूम है। तो तू कते दिन के टाइम लेने छला? 6 महीना। हाँ। तेसर साल भर तो हमरा न भेल ढौआ तो हम कहते बिका जाऊ, हम बहू के बेच लिए हम अपना। खाई छै कि तू ढोंगा खाई? बहू के बेचलू हम अपना। बेच ले, ओहन के नहीं रखले पर फायदा हो हो कुछ नहीं, आ घमंडे पर है छौ हरदम। तू लेबो हमरा बहू के 2 लाख में? अच्छा तब 2 लाख में हम कैला लेब, हमारा अपने 2 गो है। तो हम कहै छौ ढौआ होतो तो तोरा हमरा दूरा पर तगादा न करे पड़तो, बम बम एहन आदमी न है। ढौआ होतो तो दिन मुंह पर मारि देबो ढौआ। तू तऽ केहन छा कंपनी तक तन देख कहि रहल छियौ, 1 महीना के टाइम दै छियौ, अगर तू ढौआ नहीं देला तो डायरेक्ट तोरा से हम पुलिस थाने में मिलबो। गांव समाज में रह के पुलिस प्रशासन वाला कोन बात रहे छा बज तू कहलियो भैया। सुनै छी जे आइ काल्हि बैंको से ढौआ निकलै छै। रखे है तबे निकले है। अयो भैया तो कहलियो मौगी सबके रखी छै। चुप, मुंह फुला के पठा दे तू। तो सर बैंक वाला सब कथी रखी छै? तो पाई रखे है, पाई पाई कमा। ढौआ के हमरा जरूरी है, पर ढौआ तो लेबे करबे ना बैंक वाला से। देखिए हमारे से बेसी बहस नहीं कर। हरे कथी पड़ती बैंक में? जमीन हो तो जमीन धर, नहीं तो घरवाली के गर गहना धर, तब ढौआ निकल तो बैंक से। गहना तो हम कहिया चाटि गेलिए, जमीन है हमरा बचल, काम करा दे ना तोरो ढौआ दे देबो, होटलो खुल जात हमर। और कर्मचारी से चिंता तो कहो ना बम के 20 लाख निकाल देते। कर्मचारी से है। हाँ। लेकिन तू पहले अपना घर में सलाह कर ले, तो और मौगी के बात। फिर तो केहन बात हमरा बेइज्जती करे लगला। हम कहै छी अपना घर के गार्जियन हम छी, केकरा से हम सलाह लेबो? ओहि करिकबी से। ओ जे बाड़ी नहीं हमर पड़ता जाहिमे गोबर रहै छै, ओही बाड़ी के बैंक में गिरवी धऽ के आ जेहे पैसा देतै सेहे निकालि ले। ए सही बात कहै छै ने, तऽ ठीके छै, हम विचार करै छियै आ बात करै छियै। करहो कनि विचार भैया हो। ठीक छै, लेकिन ई बेईमानी शैतानी वाला जे शब्द निकालै छै ने, एहन बात नहीं निकलिए फिर तोरा हम काम लगबो। ओ रामो राम, बेईमान आदमी हम नहीं छी। ओ तऽ भौजी हमरा न कहै छौ फ्रस्ट्रेशन पीत लहरि गेल तै पर बजा गेलै हन बात। तू तऽ मांगबे करतो पाइ, तू लेने छी धारने छी तऽ मांगबे कर, बुझला कि नहीं? आ कहलियो हँ हाँ। भौजी मारे लटि गेल हो, नहीं ध्यान दै छह? आय कथी भेलो? खाली बौकिए पर ध्यान दै छौ आ जेठकी भौजी के छोड़ले जाइ छौ। से बात तोरा कहलकौ? नहीं कहलकै, देखे से नहीं पता चलै छै जे। देखै से पता कला से नहीं होइ छै, बुझला कि हाँ। ओ हमरा घर के बारे में तू ओते दिमाग नहीं लगा, अपना बारे में सोच, आ कनिया से अपन सलाह कर दे। सुना ना। चुप पागल की अरे नहीं। सब हो जती न बैंक में काम भैया तो तोरो पैसा दे देब आ होटलो खोल लेबे। ओ तऽ सुनबे नहि करतै। फुटकी एलै कि नहि एलै, क्या नहि गेलियै यो। चलि एलियै, केला ओते बजै छै? आज्ञा, कतऽ चलि जाइत रहै छियै आ कहाँ एबो? गे, हम टॉयलेट में गेलहुँ तऽ छलो नीचे में, आब क्या ने गेलहुँ, कतऽ गेलहुँ। तेरी के, इहो कतऽ चलि जाइत रहै? आज्ञा, नीचामे नहि देखलियै? रूम आरमे नहि छलियै? नहि देखलियो हम गई। हँ, तू केना देखबी? तोरा आँखिमे तऽ आओर टेप साटल रहै छौ। चल, मदद करियै, चल, नाश्ता बनबै छियै, अइते ओ अपने। बौकिया हँसि के जाइ छै, की बात है? कनि बारीके निरीक्षण कऽ लै छी। एकरा लगा देबी आ बैंक में ई हमरा पैसा देबऽ वाला है। अब तऽ बिकाइए गेलै। बाड़ीके जे कनि साफ सुथरा कऽ देबै तऽ हमरा बुझाइए 1 लाख रुपया बढ़ि न जाय। बाप रे, संघीरा बेगर दशा भऽ गेल है। आहा। के कहलक एना हमरा बाड़ी में? हमरा घरे तऽ नहबो कोनो धिया पुता चाहे हमर मौगियो ने एना करत। देखा तऽ के आयल रहल बाड़ी में हमरा है कि के चलि गेल हवा। ई बाड़ी के रहली हम की सपना देखले। देखा था, कहलिए जमीन हम बैंक में धरब गिरवी, कर्मचारी अति देखते तो देते हमरा। ई ई के साला एहन कारनामा कैला कही के रहले? अरे सार सब भैया के बहू न तऽ रहले बहू की हंसबो कैला हमरा बाड़ी में से निकलित बेरी में। अच्छा, तऽ ई बौकी ई कांड कऽ के तब हमरा देख के हंसल ना। फोड़बी ना आई बौकी के हम। धनिक छै आ दोसर के बाड़ी घिनेबे। ठर तर आई हम। कहाँ गेली? गेली कहाँ? ओ वाईफाई भैया छौ? वाईफाई गे बौकी छै सप्तरी वाली भौजी सांप सिंह लल घर में तोरा सबके हो आय। एहने कर्म करबी था, एहने कर्म करबी त रहि तो घर में आय कहा तो हमरा। हे, भेलौ कथी से बोल। भेल नहीं कथी, उहे बात कहै छियौ। तोरा घर में टॉयलेट हो कि ना आय? हम ए अपना घरे टॉयलेट नहीं है। है टॉयलेट। हमर नहीं। टॉयलेट से तोरा लेन देन हौ कथी से कन? जब तोरा घर में टॉयलेट हो तो तोहर बहू हमरा बाड़ी में कला गलो हो गया। कहाँ गेलियै हम? तब ओहि के आके कहाँ कहै छियै हम? बहू के बता कहाँ गेलो? उहे हगलक, हम देख लिया आ हमरा देख के हंस के भागल। कहा था कहियो न हंसे वाली हमरा बाड़ी में हग के आ हमर मुंह देख के हंस के भागल। हमरा तो आगि लागल हो करेजा में। गेलो कहाँ उ? चुप, चथावाबी नहीं बोल, बुझले कि नहीं? रे, तोरा ला कोनो प्रमाण हो जे हमर कनिया गेल तोरा बाड़ी पर? ए, तब तोरा हिसाब से हम अपना बाड़ी में कैमरा लगाऊ ना तब तोरा प्रमाण मिलतो? तू बिना बुझले बिना देखले हमरा कनिया पर आरोप केना लगेला? हम देखलियो ह तब तोरा कहै छियो। हमरा बोली पर विश्वास न ना? बोलाबा बौकी के, अभी बोलाबा। ये हल्ला करू तो बजाऊ तो। पागल है, तऽ हल्ला से केना सुनते हो? जाओ लके आओ तो। हेतै, हम लगब। आ तोहू जे गलत भेलो तो तू याद रख। ठीक है, गलत होबी ना हम तो तू जे कहला से मानबो। तू ही कहा था हमरा पास हबो कोनो चीज? एगो बारी रहल रह गेल। हम कहलिए ओकरा बैंक में धऽ के ढोआ निकालो, कर्मचारी जे होतै आ देखते बारी में ओहन कचरा चीज देते हमरा लोन। से बात अखने हम कुछ नहीं सुनो, बुझला कि नहीं? पहले आबे दे हमर बहू। आ ठीक है, और ते प्रमाणित जे हो जते त कथी करबू तू ओकरा? तू जे कहबे हम से करबो। करबू ना? पूछू एकरा। तू उ पेट जे दर्द भेल छलौ, पेट दर्द 10 मिनट 10, तऽ तू ओने गेल छली बाड़ी में, बाड़ी में। हम हमरा कहे दे, हमरा कहे दे। हाँ हाँ, जे हमरा देख के हंसली, देखै छी केना करै छै बघिनिया जी का। तो अपने पूछू, तो अपने पूछू, पूछू ना। अहाँ एकर खेत में गेल छलियै, गेल छलियै? अच्छा सुना, एकरा पूछू हमरा देख के हंसल के या। अहाँ एकरा देखने छलियै? एकरा देखने रहियै? एकरा देख के अहाँ हंसलियै, हंसलियै? अब तोरा विश्वास भेलो कि न भेलो? ये आरो तू गेलही? भगवान। के गेल छलियै? अब इहे सब रहि गेलै बाकी। तो भगी छी कहाँ कहाँ ए, भगी? हमर से बात करना लिया जब। जब कलको ह तो जाके साफ करा ना तो न मानबो। रे सुन, बेसी हमर लग बेसी ऊंच ऊंच आवाज में नहीं बोल। हाँ। बुझला कि नहीं? बोलबो, बोलबी ना तो तोरा बाड़ी में जे कोई ओना कह देतो तो तू चुप रहबो। कान खोल के सुन ला, 2 लाख रुपया हमरा पाओ ना सब कट गेलो, एको रुपया ना देबो आप। अरे तू छोट गलती कर से तू 2 लाख रुपया काट लेबी? छोट मोट गलती तू कहै छु एकरा, अब हमरा लोन मिलत तो ढोआ हम कहाँ से देबो आप? बढ़िया बात तू कहला, एना उड़ रहल छै ना उड़। लोन के बात जे हम बैंक में केने छियै ने, अब सब खत्म, जो अपने से कर ले। जो भैया केला पिता जाइत रहे तऽ हम जनबे करै छी आक्रोश वाला आदमी छै, हमरा एक रात में ब्लड प्रेशर हाई रही हो। तब तू केना कहला 2 लाख रुपया कटबै? लोन तऽ लेबही पड़तै, बगैर लोन लेले जिंदगी नहीं चले वाला, बुझला? सुना ना भौजी के कहूँ न फेंक देते। हैं मुँहे फोड़ देब हम नहीं फेंकै छियै, जाओ ना से कनी दिन में अपने कुत्ता कुत्ता खा लो। ओहो चलि गेलै, आब की करही बोल तू? तऽ आब कथी करबो न, जब कोई फेंके ला तैयार छौ न तऽ 50,000 जरूर कटतो। पागल जकाँ बात नहीं कर, तो हम तो जे लोन के बात है उ सब खत्म, बुझी जे बिसरि जो, कोनो काज नहीं हेतौ। देख तू पीते बात न होते काम, उ गंदे नहीं कोनो भारी चीज अपने थोड़ी से फेंक ले। फेंक लेबे अपने से। ई भेलै ने बुधियार वाला बात। लोन हो जते न। हाँ एकदम 100% होतै। आ कहीं जे न भेल लो हाँ आ हमरा से फेंकाइयो लेबा, आ फेंकला तऽ केहू ना हम फेंक देब। हाँ लेकिन लोन जे न भेलो न तऽ मरल बिलाई आनि के तोरा दूरी पर धऽ देबो। फिर वह बात। हाँ पाई लेके हो कि नहीं? पाई तऽ लेबे करबे, जो अपना से फेंक लिया। के फेंक लेबे हम। अच्छा भाई एहने होइ छै, जो नहीं पीता ना। अच्छा नहीं पीते भौजी होती ना, हमरा कोनो दोसर है। इहो बौकी दिमाग खराब कर देलकै। तऽ बम बम में रही जो बात मानि गेलै, आ कहूँ दोसर के जे गेल रहती तब केना हेतै, एकरो समझाबऽ पड़तै। मन जे हमरा होइए से तऽ हमरे होइए, लेकिन की करबी, ढोआ लेबे के है ने तऽ इहो कर्म करही पड़तै। बाबू बाबू कते महकतै। अरे बाप रे, पहिले एकरा हटाउ कि एकरा? हमरा तऽ मन न करी करे के, लेकिन की करू, एक जगह न हम बैठ के फिर वाला से फिर ले घुसुक घुसुक के घुसुक घुसुक के कहा था। भगवान अब कह दिले तो साफ तो कर ही पड़ती हमरा केहू ना। अरे दादा के माय गे बारे हमर दा कथी करे है? आइए ये। हाँ आइए कथी करे छी आइया? ओल कोरी ओल? आइए ओल कहिया रोपने रहिए? आइए कतौ नहीं हमरा झाड़ देखाइया तो कब से ओल करे छी अहाँ? ये झाड़े रहले है या झाड़ कटि गेल है तरी में है एते बके ओल, बुझली? ए सच कहै छियै? ना साच ना कभी तो अहू लागी झूठ बोले जाती, ओलो लागी लोग। कहाँ देखी कतौ है ओल? ये कुछ कुछ करैया। सड़ गेल होतै। आइए ओल एहन होइ छै? नहीं सेंटल तोरा गे। छी हम नहि बनेलियै यऽ, माय होते बनेने। हैं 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 खेबही तऽ ले खो। एना सुनता, एना सुनता, तू जे गेलही ओकर बाड़ी में, बाड़ी में अपन घर में टॉयलेट है ना, ओहिमे कैला नहीं गेलही? हाँ? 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 ए अपन टॉयलेट में वो छला नहीं निकलला? जब टॉयलेट में कहती ना चल हम निकले छी कहि के आ, दिमाग दिमाग करी सठिया गेलो या जाइ छी त बैठल लोग से बात सुना देलिए बिना मतलब के। आँय धक धकेल को तो निकलबाक चाही ना। पागल भसकल नहीं त साफ दिमाग से तो घबरा जाए। लोग है लोग लोग ऊ ऊ ऊ पतर का ऊ बात को बात बहुते लोग के बाड़ी में नहीं जाय पड़े है, गाय पड़े गाय गाय। हाँ हाँ तो नहीं जियाब आ तखनी उ निकल गेल रहते तो तू नहीं जैती, नहीं ने जैती। तऽ हमरो छलगा बहुत जोर से लागल। तो जोर से लागल छलै तो तो कहती ने सब 5 मिनट रुपया निकल जैती। आय सो तो तू उन नहीं बनाइते छलियै या ताले हल्ला भेलै या ना तो चलि गेलियै। आब आब चल या चाय बिस्कुट खा के आ या। गलती करतो बौकी आ मारि खा लेबो हम। बाप के खोजे के लागी, पापा के खोजला कैला खोजे छी ओकरा? तोरा जतने कहै छियै ओतने बुझ, नजर पड़ तो हमरा कहिए, बुझल नहीं? चल कोरहिवा के हम जेब लाठी तोड़ देबी के। आ सुन कथी कहै छी, तू एनहर जो आ हम एनहर जाइ छी, आ भेटतौ तऽ हमरा आबि कऽ चुपे चापे कहिए जो। अच्छा जाइ छी। आ लखा वाला के तऽ हम बाबा हम हमर मौगी ने तो चलल आ इहे जगह सेफ है हमरा लागे। कोन मति गति फुराइल मौगी के कथी छुआ देलिए तभी से तो बुझाइ छै ओकरा देह पर मनुष्य देवा चढ़ि गेलो बाबू। है तो हमरा काटि देते मौगी। राइते पड़ते ने तभिए जबे घर लेकिन बचा ला भगवान। कोरहिवा कत्ता है बे पत्ता नजर नहीं पड़े कतौ, आइ कतौ रहू, आइ नहीं करबे कोनो काम हमरा, लेकिन ओकरा हम छोड़बै नहीं। लखा वाला के आइ हम